रूप सुनर। सर नमस्कार। एतना मुरही खेबै सर? बहुते आदमी बढ़ि गेल छै, अहाँ नहि जानै छियै कते लोक भए गेल छै, बहुते एतना आदमी भए गेल। मुरही जे गलि के हेतै हेतै यार खा के जीवा। ई बुढ़िया बड़ी पकड़ने छै, चल उठा, चल निकल एहिठाम से, जल्दी जल्दी। आरो आरो ई की आरो तोरी के अपने में लाल के दोसर के घटिए जेतै, दोसर के नहि देबै। ए बुढ़िया, ए, राखू। आरो राख जल्दी जल्दी। ओहो नहि मिलतो फेर तोरा। सर ई पेट बुढ़िया भरि की गेल। करै छै मिता? ई देखू की करैया। मुरही गलि के एतनी होइ छै या खा खाने के यहाँ पर कते आदमी बैठ गेल छै, दू आदमी साथे। ससुराल में गेल छी। रखत रखत, चल रख मुरही। रख रख जल्दी जल्दी। आरो तोरी करो, बहुते आदमी बढ़ राख गेल ना छै, गे। दोसरो साथी लए लेलियै। राख बुढ़िया के मन होइ छै कि मन होइ छै बड़ी छोड़ दे, छोड़ दे, आब खा दियौ, आब क्या देलकै तऽ। ई बुढ़िया ने तऽ मुरही दे देलक। लिया, आब दोसर के बोलाउ टोकना। आन दिन बाद हाँ, दे सर। देलक, मुरही दे देलक। अहाँ अपन नाश्ता लए जाउ। एकटा प्लेट उठाओ, एहिठाम से चलू, उठाओ जल्दी। कोन थारी उठेबै सर? अहाँ अपन थारी नहि चिन्है छियै? कोन खाइ छलियै अहाँ? हम तऽ लिखना पढ़ना मे खाइ छलियै। तऽ लिखने पढ़ने वाला हैत। ओए उठाओ थारी, उठाओ जल्दी। उठबै छै सर, ई बड़ी खच्चर सर छै। अहाँ एते लेट करतै फेर दोसरो के बोलबे पड़तै ने, जल्दी जल्दी करू ने। जल्दी उठाओ। हाँ सर, मुड़िए खेबै। हाँ, आदमी बहुते बढ़ि गेल छै, आब 2 दिना 3 दिना भुखले रहे पड़त। बुढ़िया के ओते मुरही, हमरा अतने सर। बाज भी ओहो ने मिलत, बाज भी, जल्दी चल, करू। चल जल्दी, बैठ अब देखियो बैठ जल्दी। हमरा तरकारी कतने देने छै, बुढ़िया के चौथे चौथ तरकारी देना छै। ओ बूढ़ सूढ़ भेल, अहाँ बूढ़ सूढ़ छियै। तो बुढ़िया कर रहे छै 20-25 दिन और रहबै की जल्दी बैठ, चल, चल। खाना एकरा मजबूत दै छै, हमरो के दिनो दिन लटले बाजै छै कते अतने डायलॉग कते मार, चल चल बैठ ओतऽ, बैठ जल्दी। सर बैठे छियै सर, ओना करबै तऽ गरीब दुखिया मरबै ना। लेट लगबै छियै फेरो दोसर के बोलबे पड़तै। और लोग छै कि अहीं टा छियै एहिमे? बैठो। जी हजुर, बैठे छी। मन नहि छै, की करबै, फेर? भूखल मे गोरे लो। मिता, एकरा देखै छियै? फेरो ओहो नहि मिलतै, काल्हि से 3 दिना 4 दिना भुखले राखबै। चुपचाप चुपचाप खा। मैया गे। हाँ। तोरा ओते मुड़ी देलकौ? तोरा डाइ छौ हमरा रे, हमर रे तोरा बड़ डाइ छौ हमर। तो अहाँ का मतलब सबसे झगड़ा करै छी तोरा तब ओते- करिया मुरही छौ, खो ना। लिया लिया, अहाँ सब झगड़ा नहि करू, दोसर के बोलबै छी, झगड़ा नहि करू। बोलो मिता। टमाटर लाल। गोर लगै छी हजूर। गोर नहि लाग, गोर नहि लाग। लाग। खो ना। अहाँके कोन थारी छी? जी कने यहाँ हमरा दै छी। तऽ मैया गे। यहाँ छी तऽ लिया। ओने रह ना। ई कने से ई सैनिटाइजर लगा लै छी हजूर, तब खेबै। हाँ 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 हाँ, से लगाउ। हाँ जी। बाप रे, तो बड मोटाइ छी मैया गे, एने एलही ना। मुरहिए हजूर। तऽ कथी भेटत? लैट गेलियै, क्वारंटाइन में आइए। कथी भेटत अहाँके खाइ लए? हे भगवान, हे हजूर। जल्दी खा। एक तऽ बूढ़ आदमी छियै, आ मुरहियो ओहिमे कन्ही के एतने करा दै छियै हजूर, तऽ हमरा केना हेतै? बेसी बोलबै इहो नहि मिलत अहाँके। एही में मरे पड़तै, एही में सबके मरे पड़तै। एहिमे मरे पड़तै। सब ना खाइ छलियै भात, आ तैयो सुखल जाइ छै गाछ, आ ई मुरहीमे तऽ हमरा तऽ साफ हम भए जेबै गड़बड़। हे हजूर, हम देखै छियै आब चौकटि गेलियै हजूर। क्वारंटाइन में ना एबे करत, खेबै इहो तऽ मिलत, नहि तऽ इहो नहि मिलत। बाजै छै कते लेकिन ई लेकिन 11 दिना रहलै, आब 11 दिना भेलै, आब किछु दिनके बाद चलि जेबै। नहि चौकटा हजूर, मतलब बाबा। हाँ। सुखठी भए जबा, सुखठी एहिठाम। साफ जखने चौकटि गेलियै। खाता है तोरा कोन मतलब छै? है ना, है ना, बैठा और कने। अच्छा ठीके छै। तोरा के अलग अलग में खो, अलग अलग में। तू अपन खान चुपचाप, तू अपन खान, ओकरा से तोरा कोन मतलब? तू अपन खा। बाबा गो। ई खोलबै ने हजूर? लगाइए खाइ छै तऽ। कनिया नीचा, कनिया नीचा, हाँ, बस। बाबा गो। हाँ। हाँ। ई बुढ़िया आयल रहे तऽ एने रहे ना। देखी ने। अरे तू यार नहीं ना, धोज रहो, धोज फुटल जाइ छौ, हमरा पर लगल छी सब। देखै छी जमा। उनटले चोर कोतवाल हाँ। के डांटा मैया गे। हाँ, खा देबी तू हमरा रे। तो हाँ छै ने बड़ बाइस, तू अपन खान हो चुपचाप। जे दै छै ओ बहुत छीन लेबा अखन तुरंते। मुरही खा ले छै हमरा, मुरही खा। खेला खेला चुपचाप, खेल चल। अरे भाई सुन के हमरा के नहि दन छै। ए हमरा के छना कतऽ गेलै? अहाँ अपन थारी में देखू ने। थारी में कहाँ छै? आ सुबह मुरही के खात मुरही? मुरही के सब खात? सब तऽ मुड़िए के क्वारंटाइन में लोग भरल छै, था नहीं अहाँके? हमर क्वारंटाइन में तू बढ़ा नया लिअ। नया भेल छी, तोरा कहीं नहि भेल छौ, नाम भरकर लिख ले छियौ, पठा देने छियौ, ये तो तोरो सब चीज हेतौ तऽ। अस्थिर बाजन तऽ तऽ मारिए हम दे। सीधे से बाजै छलै ने। हाँ, तो तोरा कहीं खोंचे में दिए पड़तौ, सब खोंचा दिही। खोंचा में कहूँ खेलकै ग? देखै नहि छी तोरा अलग में राखल छै, तोरा खोंचा में दिए पड़तै। अखन तोरा नया नहि नया एलियै, अखन नया नया एलियै नया ने। भरकर नहि लेने नहि छी। एलै तैसे कथी? अखन अहाँके खोचामे लए खाय पड़त। नहि खेबै खोंछामे। आरू हाँ, तऽ नहि खेबै, जाउ, ई जाउ। मुरही हमरो आरके मुरही दै छै खाय लए, ओहिसँ हुनका खाना सब डाक दए देन जे हमरो आरके छिपोमे नहि छै मुरही। कथी छै? अहाँके छिपा मत देबै, हौ लए लेलक, ओकरा झगड़ा करू ने। नहि, हमरा झगड़ा करबै। अहाँके झगड़ा करबै। आब भुखले रहै पड़त अहाँके। हम भुखले नहि रहब, भुखले ई सबके बुढ़िया खाना सब छलै, ई बुढ़िया करै छै। ई चमकुटनी अखनी हम पुलिस सर तऽ खाना मार खाउ का ई बुढ़िया के कोई शादी खेली तऽ ओ माछ खाइ छै, माछ खाइ हमर ड्यूटी खत्म भए गेल। अरे दादी शादी खेली, हमर ड्यूटी हमरा के छिलवा मुरही। डॉक्टर साहब, चमकुटनी साहब मार लगे खाना देने सब सर मार देलकै सर। एकरा वायरस में के चमकोर खा गेल। ऐसा हमको 2 टाका खाय ला, हमरो के 4 गोटा के भुगले छोड़ देन। की सब हो रहल है? कंटाइन कथी घर तो नहीं सबके घर तोर घर नहि गौ। तोर ई तोर घर नहीं छै घर हमरो। हम नहि कोनो सब खेला जाके चालू करलक, करलन छलै सर। ओकरो खाना खा लेलकै। कर कर के बांगलो के ना खेले छै। डॉक्टर साहब, ई छै नि बुढ़िया सर, बड हुराठैत रहै छै हमरो। एकरा कारण से सब गोरे हमरो के वायरस सरा देलकै सर। ए तू सब डर लागै, सब डर लागै, तुम को डर लागै। सब के अपना खासी के मांस खाइ छी। तू हमरा कर ली बुढ़िया सेटा, तू कर ली, तू सुखले मुरही। तू कर ली सेटा। नहीं रहबै तऽ बेसी से बात ली ने बुढ़िया। तू जिए क्या रे? तू सब जिए क्या ना कि मोर हम छोड़ दे तू सबके का छोड़ दिया का? बीमारी से मर जाता, डंडा डंडा खोजा हमरा रहे के बीमारी समझ पर त खाइयो ला नहीं देते त मरते कि जीते? सुखला मुरही मुरही दे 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 भूखी के छोड़ दे छै। सर में वो मुरही खिया के अपना और झाड़ भात मारते दै छलै हमरा। खाय लए सर, भात दै छलै खाय लए हमरो के डॉक्टर केना। साहब, छुछे छिपा देलको हमरा गो इतने। डॉक्टर साहब झूठ बोले, खा लेलक, खा लेलक, देखै छियै खा लेलक, एते खेलक बुढ़िया, एकरो साथे खा लेलक। उ नया बियाह छल, ओकर नहि आयल रखै खाय लए। हमरा खोछा में खेबै। हां ई बुढ़िया के तऽ मानै छै मारिए दे। देखै छै हाथ कते सनकल छै ओहि हवलदार ए साहब के। सर, खोजा रहे। अब सबके तुरंत उनका ब्लड चेक कराए पड़ते हैं सब गोरा कोने में। तू बुढ़िया हमरो वायरस लगा ली तोरा हाथ चल पर। चल, अब सबके चेक कराए पड़ते, चल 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 चल, ती सबके फिर सबके चेक कराए पड़ते, चल चल चल, ये तो मारे बस एक बस 3 मिनट, चल। सर खाली उगरल छै, खा लै छी। चल, अब फिर बाद में फिर सबके व्यवस्था लगा पड़ल सब। ये क्वारंटाइन के कैसे बात बना ले घर ही तोर घर ही के बुढ़िया घर ही ई तोर घर। हां खा लै छै सर, कनी हम बैठ के तऽ जे छै के बना। चल घर बैठ जल्दी। उ सब खा लेतै छीन कऽ, हमरा सब खा लै छै तऽ जल्दी जल्दी जो ओइ घर में खाइ जो उठ। छीन लै छै, उ सब खा लै छै छीन कऽ। अब जे घर घर ई तो बुढ़िया सब सब करे अथी दिमाग खराब हो जाए घर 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 सब दिमाग नाम के चीज न है। ई सबके क्वारंटाइन में की सब घर रहै छै 20-22 दिन सब एना न रह सकै छै, केना ई सब रहतै घर में? रुक, सबके अब ई सबके सुन, तू एको बाहर ना निकलिए, हम सब 17 बना के रखबै जे जे बाहर निकलबै ना सबके थाना में ले जाके 3 दिन तक तुम भूखले रखबो, बुझले कि ना? सब गोरा आराम से रह, बुझले कि नहीं? सर, भूखले रखबै 3 दिन? बदमाशी करबै तब ना तऽ सबके साथ में व्यवस्था मिला देबू, तोर सबके व्यवस्था मिला देबू, बुझले कि नहीं? ओते मारलकै सब सर के झाड़े करिया। सर जे झाड़े के थाना में ले जाऊ सब पुलिस सर, भूख से पेट दुखाय सर बुढ़वा नहि छै सर, हमर हमरा केसे खाइयो उखाड़ि ला लेलकै नहीं सर। देने छै त हम केना करब घर में? सबके खाना में बंगा दे सर सबके। कनी पानि रहि गेल छै हमर गिलास ले कोनो। ले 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 गैस ले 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 जो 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 सबके खाना मंगा दे। सर ई बुढ़िया तऽ हमरा केसे उखाड़ि लेलकै सर। ए कि जो मैया ऐसा का हम देखा देबै ना यही ए! घर में। सर देखै छियै केना केना बोलै छै, मारते हम रूम में नहि रहब सर हम। ए ना मरले झगड़ा ना करियो तो बड़ी मारू अभी से बोला से ससुर के आय जरूर ससुर बोले तो सब ना। ना सर बरंडा में खा लै छी, आब धोइ कऽ चलि जाके तो घबरे गए ये तो बुरा सब ई सबसे ज्यादा बदमाश करी है, दिमाग खराब है सब। रुक, सब ससुर बोला सबके बस हम लोग रुक, ससुर बोला फोन कर दी। Sir sir sir